भाई हमर प्रणाम, मैथिल भाई हमर प्रणाम, मैथिल भाई हमर प्रणाम, मैथिल भाई हमर प्रणाम। मुंबई बसुआ दिल्ली, मुंबई बसुआ दिल्ली, चाहे कोलकाता आसाम, मैथिल भाई हमर प्रणाम, मैथिल भाई हमर प्रणाम, मैथिल भाई हमर प्रणाम, मैथिल भाई हमर प्रणाम। हम राम बाबू झा मुंबई में रहनिहार समस्त मैथिल श्रोता के प्रणाम कर रहल छी, संगे संग हकार दऽ रहल छी। आबि रहल छी 11 मार्च रवि दिन 4 बजे सँ, दिन में 4 बजे सँ खांदा कॉलोनी न्यू पनवेल सेक्टर 8 वाला मैदान में मिथिला महोत्सव होमऽ के लेल जा रहल अछि। अतः अपने समस्त मैथिल श्रोता सँ निवेदन अछि, अपने सब परिवार जुटि कऽ आबी और एहि मिथिला महोत्सव के आनंद उठाबी। सौजन्य नवी मुंबई मैथिल समाज खांदा कॉलोनी न्यू पनवेल, जकर संस्थापक छथि रवि कुमार मंडल जी। तो बेर बेर कहब, अपने सब परिवार आबी और एहि मिथिला महोत्सव के सफल बनाबी। जय मिथिला, जय मैथिली।